हो बाबा बरदान में देला केहन बाऊ हो। हो बाबा सुनै छाक ना? हो बाबा बरदान में देला केहन बाऊ हो, बाऊ हो। मारलक एर हो, मारलक एर सारा का देलक ढाऊ हो। हो मारलक एर सारा का देलक ढाऊ हो। हो बाबा आय केहन तू हमरा बहु दऽ देलक किस्मत में। आय, हम तोरा से मांगने चलिया एगो आ तू दू दू गो धरफड़ा के दऽ के चलि गेला। अब ओकर पछताव हमरा भऽ रहल यऽ, बुझक तऽ। आय केना जीबै नहि जीबै, आब तू यहाँ समस्या के हल कऽ सकै छह बाबा, तू यहाँ कऽ सकै छह बाबा। बाबा कटेट हाँ। भक्त चूनालाल आँखि खोल, आँखि खोल भक्त। बाबा फेर एलहुँ अहाँ, आय, फेर एलहुँ, लेकिन एहि बेर अहाँ फेर एलहुँ बाबा अहाँ। भक्त चूनालाल उठ उठ। भक्त आँखि खोल। भक्त चूनालाल एखनो भक्त चूनालाल जाग। नहि नहि जाग नहि। भक्त चूनालाल आँखि खोल, आँखि खोल भक्त। बाबा बाबा अहाँ फेर एलहुँ, अहाँ से हम नाराज छी, अहाँ किया एलहुँ फेर? आय भक्त तू हमर प्रिय भक्त छै, तू जखनी जखनी हमरा बजेबही तखनी तखनी हम प्रकट होबो। बाबा जब आबि गेलहुँ तऽ हमर दुखनामा सुनि लिअ। अहाँके हम कोन एहन पाप केने छलहुँ जे एहन कर्म के भोगना भोगै दै छी हमरा तऽ? एहन कर ई सब तऽ बात ठीक छै, लेकिन हम अहाँ से मांगने छलहुँ एगो कन्या, अहाँ दऽ कऽ चलि गेलहुँ दू दू टा कन्या, आ ओ दुनू कन्या हमरा जीनाइ मुश्किल कऽ देलक बाबा, जीनाइ मुश्किल कऽ देलक। अब अहें बचा सकै छी बाबा, एहि दुनू कन्या से केना हम उबरबै, केना उबरबै बाबा? अच्छा भक्त, तऽ तू दुनू कन्या से परेशान छै? हाँ बाबा, दुनू कन्या से परेशान छी। अच्छा घबरो नहीं भक्त, हम तोरा एहन कथी एहन। अच्छा भक्त, तऽ तू दुनू कन्या से परेशान छै? हाँ बाबा, दुनू कन्या से परेशान छी हम। तऽ हम तोरा दुनू कन्या के दुनू कन्या से परेशान छै? हाँ बाबा, हम दुनू कन्या से परेशान छी। कोनो समस्या के हल खोजियो बाबा, अहाँ कोनो समस्या के हल खोजियो। जरूर भक्त, हमरा पास सब समस्या के समाधान है। हम तोरा एहन आशीर्वाद दै छियौ। हम तोरा भक्त, हमरा पास सब समस्या के समाधान छै। जहिना तोरा जिंदगी में दुनू कन्या एलो ना, ओहिना दुनू कन्या तोरा जिंदगी से हमेशा हमेशा के लिए चलि जेतौ। हम तोरा वरदान दै छियौ, जहिना तू पहिले कांच कुमार छला तहिना अलवा ओल नहीं तऽ बन अलवा ओल छलियो। फेर सब भक्त, हमरा पास सब फेर समस्या कहै के छै अच्छा भक्त, सब समस्या के समाधान छै। हम तोरा दुनू कन्या के परेशानी से बचा सकै छियौ। तऽ कोन बात के देर छै बाबा, जल्दी से अहाँ करू, जल्दी से कोनो समस्या के हल करू अहाँ। तऽ ठीक छै बालक, हम भक्त, हम तोर सब समस्या समझि रहल छियौ, ताहि दुआरे तू घबरो नहि। हम तोरा वरदान दऽ रहल छियौ, जहिना तोरा जिंदगी में दुनू कन्या एलौ तहिना सदा सदा के लिए हमेशा तोहर दुनू कन्या छोड़ के चलि जेतौ, हमेशा हमेशा के लिए। तथा अस्तु। बुझा बुझा बाबा, बाबा यौ कटेट बाबा, बुझा बुझा बाबा के तऽ चलि गेलै। बुझा एते ने अर्जेंट रहे ना बाबा के, एते ने बिजी रहे ना कि 2 मिनट अटकि नहि सकै। आय बुझा कहने चलिए एगो कन्या के हटबै लए आ दुनू कन्या के हटा देलकै। आय अब बुझा एलै तऽ हमरा जीवन में दुनू कन्या एक बेर एलै आ गेलै तऽ दुनू एक बेर। अब बुझा अपनो डायलॉग आब कर। बाबा बुझा बुझा ततेक ने धरफड़ायल रहे बाबा ना से 2 मिनट अटकि नहि सकै है। आय बुझा ततेक ने बिजी छलै, भागि गेलै ना। फेर एगो बात के और बजही दू चारि गो। बुझक बुझक बाबा ततेक ने धरफड़ायल रहे है ना, 1 मिनट अटकि नहि सकै है एतऽ। आय बुझक तऽ पिछला बेर नहि तऽ मांगने छलियै एगो कन्या हमरा दिहा बाबा, आ से हमरा 2 गो कन्या दऽ देलकै। आ एहि बेर कहलियै एगो कन्या के हटा दाक बाबा, आ से कहलकै कहाँ ना दुनू कन्या चलि जेतौ तोरा जीवन से। अब बुझ, अब हमरा जिंदगी से दुनू कन्या चलि जेतै तऽ फेर हम कथी लेबै? आय नहीं नहीं नहीं, हमरा पहिले रोके पड़तै, जाके घर पर रोके पड़तै के दुनू कन्या के से एगो कन्या के। आय एगो कन्या चलि नहीं, हमरा घर जाके दुनू में से एगो कन्या के हमरा रोके पड़तै। एगो चलि जेतै ओहि लए कोनो गम नहीं, लेकिन एको के रोकि लेबै, एगो के रोकि लेबै। जा दिए बाप रे बाप। बाबा हो बाबा घसला कपार में बाबा हो बाबा कि घसला कपार में लगैया कि मर जेबै काचे कुमार में लगैया कि मर जेबै काचे कुमार में बाबा हो बाबा कि घसला कपार में बाबा हो बाबा। स्टिल। भक्त चुनालाल, आँखि खोल, ताक एम्हर। बाबा बाबा, अहाँ फेर हमरा दर्शन देलहुँ, फेर दर्शन देलहुँ। केना नहि दर्शन देबो भक्त, तू हमर प्रिय दास छै, केना नहि भक्त देबो? केना ने भक्त देबो? केना नहि दर्शन देबो भक्त? कोना ने कोना नहि? कोना ने दर्शन देबो भक्त? स्माइल। कोना नहि दर्शन देबो भक्त, तू हमर प्रिय सेवक छै और सेवक के भगवान जरूर दर्शन दै छै। दर्शन देलहुँ तऽ ठीक छै, लेकिन आब नहि। पिछला बेर अहाँसँ मांगने छलहुँ हम। दर्शन देलू ठीक छै, आब नहि। ई कथी बात बजल है? नींदमे छै की? बाबा, एगो वरदान मंगलू अहाँसँ तऽ हमरा कन्या देलू, दोसर वरदानमे हमरा कन्या हरि लेलू, लेकिन तेसर वरदान अहाँ पासमे यऽ। सटीक सटीक बजही सब्जेक्ट पर मे, उम्हर घसक पीछे और पीछे। अरे बाबा के साइडमे जाही ने तू। हाँ, रेडी, एक्शन। बाबा, दर्शन देलहुँ ठीक छै, लेकिन एगो वरदान मांगने छै बाबा। पहिला वरदान अहाँ से मांगने छलहुँ तऽ यहाँ हमरा दू दू टा कन्या देलहुँ पहिला वरदान में। दूसरा वरदान में दुनू कन्या के यहाँ हरि लेलहुँ, लेकिन यहाँ नंग एगो वरदान और बाकी है, वह वरदान मांगे ले एलहुँ अहाँ नंग। मांग भक्त, की मांग? हमरा याद यऽ भक्त कि तोहर तेसर वरदान हमरा पास छौ। तू की चाहै छ तेसर वरदान में? मांग, सीधा रही। हमरा पता यऽ भक्त कि तोहर तेसर वरदान हमरा पास छौ। हमरा पता यऽ भक्त कि तोहर तेसर वरदान हमरा पास छौ। मांग, तू की मांगै छै? तू की मांग? भक्त, हमरा सब याद यऽ कि तोहर तेसर वरदान हमरा पास पास यऽ। भक्त, हमरा सब याद यऽ तोहर तेसर वरदान हमरा पास छौ, ताहि दुआरे मांग, तू की मांगै छै? बाबा, एहि हम कुछ नहीं मांगब। की मांगल? बाबा, कुम्हारो के जिंदगी जी के देख लेलहुँ, बियाहलो जिंदगी जी के देख लेलहुँ। फेर से बाबा, कुमारो के बाबा, कुमारो के जिंदगी जी के देखलहुँ, बियाह कऽ कऽ सुख विलास कऽ कऽ भोग विलास कऽ कऽ। बाबा, कुमारो के जिंदगी जी के देखलहुँ, बियाहो केलहुँ, भोगो विलास कऽ कऽ देखलहुँ, लेकिन आब हम नहि चाहै छी ई कछुरिया काटी हम आ गरीबी जिंदगी जी। एक बेर बाबा चाहै छी हम कि मतबरबो बनि के देखियै कि ओहिमे कते आनंद आबै छै मतबरबा बनि के। मतबरहा में। बाबा, कुम्हारो के जिंदगी जी के देख लेलहुँ, अरे बियाह केला के भोगो विलास कऽ कऽ देख लेलहुँ कि ओहिमे की आनंद आबै छै, लेकिन गरीबहा के जिंदगी जियल नहि जाइए बाबा, गरीबहा के जिंदगी नहि जियल जाइए। हम चाहै छी कि एक बेर मतबरहा बनि के देखी कि ओहिमे की आनंद आबै मतबरहामे। ताहि दुआरे बाबा, अहाँ से हम तेसरा वरदान इएह मांगै छी कि हमरा मतबरहा बना दिया, धनिकहा बना दिया, ताकि गाँव में सबसे अमीर रही हम। जरूर भक्त, तू जहिना चाहै छी तहिना हेतै। जरूर भक्त, तू जहिना चाहै छी तहिना हेतै। तोरा हम वरदान दै छियौ, ई गाँवमे, समाजमे, ई टोलामे, मोहल्लामे सबसे बड़का अमीर व्यक्ति तू ही होबी आ पूरा दुनियाके नजर तोरे पर रहतौ। केहन बात कहै छै बाबा? जब पूरा गाँव के दुनिया के नजर हमरे ऊपर रहतै तऽ फेर ओहिमे तऽ गुंडा लागि जेतै ने हमरा ऊपर। आँय, ए बाबा, बाबा। तथास्तु। हे हे बाबा, बुझा बुझा बाबा फेर चलि गेलै। अध बोलिया बोली सुनै छै आ चलि जाइ छै। आँय, बुझक तऽ। बाबाके कहलियै कनि अमीर हमरा बना दिअ, नॉर्मलमे बनायब सेहो। आ देखऽ कहलकै गाँवमे सबसँ बड़का अमीर तू यहाँ रवि। सब बात ई अपने बजै छै। कहली हे बाबा, बाबा बुझा, फेर चलि गेलै बाबा, फेर चलि गेलै। आँय बुझा, हम कहलियै बाबाके खाली अमीर बनबै लए, लेकिन बाबा कहलकै तू ततेक बड़का अमीर नहि रहबही कि पूरा दुनियाके नजर तोरे ऊपर रहतौ। बुझा, ओना मे तऽ टाको भीज जेतै हमरा ऊपर। आँय। फेर ओ हे बाबा, बाबा यौ बुझा, अद बोलिए बोली सुन के चलि जा हे बाबा हर हमेशा। बुझक तऽ बाबा के कहलियै हमरा खाली अमीर बना दिअ, लेकिन बाबा ते कहलखुन कि तू ततेक बड़का अमीर नहि हेबी, ततेक बड़का धनिक नहि हेबी कि दुनिया के नजर तोरे ऊपर रहतौ। बुझा, खैर कोई बात नहीं, लेकिन देखै छियै अमीरो बनि के की ऐसबाजी छै।